एहि वीडियोमे बतायब हम फाड़ा अचारके रेसिपी नानी दादीके तरीकासँ। सबसँ पहिले हरियर आम लऽ लेलहुँ, ओकरा धोइ कऽ कपड़ा सब पोछि देलियै यऽ। तकर बाद आमके 4 टुकड़ी कऽ लेलहुँ, ओहिमे जे कोयली रहै छै तकरा हटा देलियै हँ। आओर कोसायल आमके नीक होइ छै फाड़ा अचार, कोसा रहबाक चाही। तहन से नून दऽ देलियै कनि बेसी कऽ, हरैद दऽ देलियै यऽ आ कनि ओहिमे जमाइन दऽ देलियै। दऽ कऽ अहाँके मिला कऽ आइ रौदमे देलियै, काल्हि देलियै, 2 दिनमे अहाँके ई पानि छोड़ि दै छै ओहिमे। तेसर दिन भोरे पानिमे सँ हटा कऽ थारीमे दऽ कऽ रौदमे दऽ देलियै यऽ। एम्हर मसालाके तैयारी कऽ लेलहुँ हन। ताहिमे तोरी, मिरचाइ, धनी, जीर, जमाइन, मेथी, मंगरैल, सौंफ, इएह सब सब चीजके अहाँके देख सकै छी अहाँ सब। हम हाथेसँ बना कऽ दै छियै आओर देबाक चाही। अचार जखन बनाबी तऽ असली स्वाद तखने होइ छै। सबटाके गरम कऽ लेलहुँ। गरम केलाके बाद से अहाँके मंगरैल सौंसे देबै आओर सौंफके पूरा डस्ट नहि बनेबै, ओकरा हल्केसँ जाहिसँ ओकर से फ्लेवर आबि जाय, बस भऽ गेलै। मिरचाइके बादमे गरम केलहुँ, नहि तऽ रौद कड़गर रहत तऽ रौदोमे भऽ जाइ छै। कनि गरम कऽ देलियै सुरसुरी दुआरे। तकर बाद एकटा आम ओहिमे अहाँ अलगसँ, अगर अहाँके आम अछि तऽ घसि कऽ दऽ सकै छियै, लेकिन हमरा आम खतम छलैए तऽ हम कुच्चा अचार जे बनेने छलियै ओहिमे सँ लऽ लेलियै यऽ। आओर जतेक मसाला सबटा से अहाँके गरम केने छलियै तकरा मिक्सीमे सबटा पीस लेलहुँ। ओतेक नहि देखेलहुँ अहाँ सबके, किएकि वीडियो बहुत लम्बा भऽ जाइ छै, एते तऽ सबगोटा बुझिते छियै। तऽ सबटा मंगरैल एहिना सौंसे दऽ देलियै, देख सकै छी अहाँ सब। आओर नून कनि बेसी कऽ देले जाइ छै अचारके मसालामे, जे खराब नहि होइ छै ताहि दुआरे। तऽ नून हरैद सब किछु, कनि ई से कश्मीरी मिर्चके पाउडर देलियै आओर से आधा कटोरी तेल दऽ देलियै। देलाके बाद अहाँके एकरा बढ़िआँसँ इएह मिलबैके छै, बढ़िआँसँ कनि बेसी काल तक एकरा बढ़िआँसँ मिला देलियै। मिलेलाके बाद आब एहि फाड़ामे कऽ कसि कसि कऽ बढ़िआँसँ देख सकै छी अहाँ सब जे दाबि दाबि कऽ दाबि दाबि कऽ जतेक तक हेतै से, किएकि इएह मसाला बहुत सुन्दर लागै छै। सबगोटा तऽ खेनहिए छी, तैयो अहाँ सबके बहुत रास कमेंट आयल छलै हँ। तऽ ओना तऽ हम बनबैत छियै बहुत रङ्गके अचार, सबटा वीडियो अहाँ सबके हम धीरे धीरे अपलोड करब। देख सकै छी अहाँ सब, मीठा अचार बनबै छी, कुच्चा बनबै छी, फाड़ा बनबै छी, लेकिन वीडियो सबटाके नहि बनबै छलहुँ तऽ अहाँ सबके फरमाइश आयल। तऽ एहिबेर हमर प्रयास रहतै जे सबटा वीडियो अहाँ सबके हमर पेजपर भेट जायत। तऽ बढ़िआँसँ सबटाके अहाँके भरि लेलियै, देख सकै छी अहाँके। भरलाके बाद एकरा से सुखाय लए दऽ देबै। ई अहाँके से अगर बहुत कड़गर रौद अछि तहन तऽ एको दिनमे सुखा जायत, कियाकि आम जे देने छलियै ताहि दुआरे। आ नहि अगर नॉर्मल रौद अछि, कतहु बाहर बनबै छी, तऽ एकरा अहाँ 2 दिन दऽ दियौ बढ़िआँसँ। जहन सुखा गेलै तखन एहिमे शीशाके जारमे से अचार से रखबाक चाही, सालो साल टिकाउ होइ छै। देखैत हेबै अपना सबके घरमे, सबके घरमे कते शीशा फूटै छलै, बुइयाम जकरा मैथिलीमे कहै छियै, फल्लाँ बुइयाम फोड़ि देलकै अचारेके। कियाकि से बहुत सालो साल अगर अहाँ रखबै तऽ अहाँ शीशामे रखबै। तकर बाद तेल घुमा घुमा कऽ सब परमे धीरे धीरेसँ तेल दऽ देलियै। आ तेल देलाके बाद एकरा रौदमे दऽ कऽ भऽ गेलै अचार तैयार।